ने रहै छौ। तऽ हम हमर हमरा बाबू के नाम कथी हेतै? आँय? हमरा बाबू के नाम कथी छियै? तोरा बाबू के? हाँ। ढौसा बेंग। ढांसा बेंग। हाँ। अच्छा। तोरा बाबू के नाम छौ ढौसा बेंग। हाँ। तू छोड़ा चुप ही न ले। तऽ कहलियौ कि हमरा 5 गो टाका दे ने, सर्दी भए गेल छै, नाक से चुचा घिया निकलै छै। घिया निकलै छौ तऽ रोटी में मिला मिला खा ले। तू थही कहली। कनी नाक से चलै छै पानि घिये। हाँ। तऽ रोटी में मिला मिला खइहे। तू थही कहली। कीनो नहि पड़तौ। हाँ, लेकिन एगो ना एगो बात कथी ने कहै छलै भुला गेलियै तुरते। कथी भूलि गेली? तुरते तऽ हम भूलि जाइ छियै, बुढ़िया कहै गेलै। किया भूलि जाइ छी? आ, लोती लोती। हाँ। जते नाक में से टूटे ना, हाँ। ओकरा थीथी में भरि लेबै आ थोड़ा ठाम खेबै ना, हाँ। तऽ तरकारियो के बचत हेतै। कतेक नीक लगतै खाय में, नून गरे नून गरे नूनो के बचत एह, हेतै। राम राम सीताराम सीताराम। ओ, थही कहै छियौ। रे, आँय? घी कीन के आनि देबौ बोकरा के। हाँ। बोकरा के घी खइहे, उ नेटा पोटा नहि खइहे। बोकरा के घी केहन लगैत रहै छै खायमे? आँय? केहन? ओहि ओहि नेटा पोटा से नीक लगतौ बोकरा के घी। हाँ। बोकरे के घी आनि देबौ, बोकरे के घी खइहे रोटी में मिला के। तऽ सुन न, तऽ थोड़ा तू भोर के रोटी खाइ छी न, हाँ। तऽ वएह घी में की करबै, रोटी कहबै कि ठानि के निकालि के अपन तो खाइत रहे। हम नहि खेबौ। आँय? हम नहि खेबौ। हम खेबै? हाँ, तोरा देबौ खाइ लए, तू खइहे। तऽ ठीक, तऽ हमही खेबै। तऽ बुढ़िया पहिले आलू के पता भी ने गे। आलू के देखै छी ने यार में पटेलिए, देखै छियै या पाइप छै पसरल। तऽ एगो गेट के वाली तू एहिठमा खोलि के खोलि के लिखते बुझलिही। हाँ। हम दै छियौ, हमरा कते हम मांगे ने आयल छलियौ हन। आँय? कते ने मांगे ने आयल छलियौ हम। तू 5 गो रुपैआ मांगे छी, तोरा हम 5 गो रुपैआ कतऽ से देबै? तऽ बिस्कुट डिब्बा कीन के खेबै गे। बिस्कुट डिब्बा कम कीन के खेबही से तोरा कमायल नहि होइ छौ? तऽ हमरा लुइले नहि छै, हमरा नाक से छूटे घी आ तू है तऽ तू बुझबे नहि करी, सब नेता नेता खोइत लेती हन। ओ घी चुआइ छौ ने, तऽ घी के जे छै से बोतल में के राखि लीहें। हाँ। आ राखि के बुझलिही? हाँ। आ दे आबिहे। ककरा? ससुरारि के। हमर तऽ बियाहे नहि भेल छै। ए, बियाह कऽ देलियौ जहिये जनमलही तहिये। तऽ हम तऽ भुला जाइ छियै तुरत, तऽ बुझै नहि, तोरा भूले के आदत है तऽ। भूले के आदत छै तऽ हम रास्ता देखा देबौ। केना छै रास्ता? आँय? केना? जखन जाय लगबही तखन ने। तऽ अखनिये चलि जेबै, तू कह ने। अखनिये अही दऽ के, अही दऽ के, अही दऽ के, एना के, एना के, एना के घुमि के चलि जो। कोन गाम के? आँय? कोन गाम? कोन गाम? हाँ। उ बन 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 बथनाहा। बन बथनाहा? हाँ, बन बथनाहा। बिलाइ के बोंग बथनाहा हम देखनैयो नहि छियै हन। पूछिए के एक बन बथनाहा। आँय? बन बथनाहा। बन बथन। हाँ। हाँ, कहि देबै। चलि जइहे। चलि देबै? हाँ। तऽ अखनिये चलि जाइ छियौ। पूछैत जइहे लोक और के। कहबै बोंग बथनाहा गाम कोन छियै? रे! आँय? बन बथनाहा कि बोंग बथनाहा? अब वएह तऽ हम भुला जाइ छी। तू ओते हबल हबल दौड़ै छी, हमरा फुलाइते नहि रहै छै या। कोन गाम खोली? बन बथनाहा। तऽ हम कोन गाम के रहै छियै? लोक पूछते तू कोन गाम रहै छी तऽ हम कथी कहबै? देखी तऽ हेबे टेम्पू जाइ छौ, टेम्पू पकड़ि लेती तऽ चलि जेती बन बथनाहा। वएह गो बोंग बथनाहा। तैयो कहै छै बोंग बथनाहा रौ, लोक मारतौ पकड़ि के। कथी कहबै? कए बेर कपार जरुआ के सिखा देबै? तऽ हम तऽ भुलाइए जाइ छियै हन। हम तऽ भुलाइए जाइ छियै हन। जो सोझे के एक बथनाहा जेबी। बथनाहा? हाँ। बोंग बथनाहा गाम कोन कोन जेबै, कोन कोन गली? तऽ बोंग बथनाहा गाम हम जल्दी तऽ आबि जेबै। घास लऽ के जाइ छी, कहली घी लऽ के जेबै, नाक महक घी लऽ के तऽ देबही ससुरारि तऽ नाक महक घी लऽ लेबही कि घास लऽ के जाइ छी। ई लए कऽ जेबै ने तऽ गाय माल जते भैंस होलो मिलतै ओकरा सब खिया कऽ कहबै कि बोंग बथनाहा गाम कोन गाम छियै हन? तऽ हम जाइ छियौ। जो। तऽ बोंग बथनाहा गाम कोना छै हन? पूछि पूछि चलि जेबै। और खापरि कोन आकल बाकल कपारमे सटि गेल, कतनो समझा दै छियै, कतनो समझा दै छियै, अपन चालि बानि नहि छोड़ै छै। कहै छियै किछो, ओ कहै छै किछो। हम कहै छियै ई कहियै तू, ओ कहै छै कोन बोंग बथनाहा देबै। लोक मारतै पकड़ि के की छोड़ि देतै? आँय? मारबै ने तत मारि जे ई अपने सुधरि जेतै।